रहरी तऽ कटा गेलै आ आम फड़बे नहि केलै। हाँ भैया, देखो आम फड़ल छै, देखो कते टुकला झरल छै। ई झड़ी छै टुकला हवा पर दवाई छिट नहि रहतै जेहो दू चारि गो है ने, नहि रहतै। एहि बेर आम फेनो नहि फड़लै। भैया दवाई दे न दो तो। दवाई तऽ कए बेर दवाइए दियै। देखो हे एते बबल झड़ रही है। देखी हे तऽ। अपन गाछी से कते बेर चोरा चोरा खाइ छलो, एहि बेर लोग के गाछी से चोरा खेबै, देखिए ना। ई तोर बुद्धि तऽ पहिले तऽ सोच ले तू। हां तऽ काकी हमरा में नहीं फड़ै तऽ नहीं चोराबियै, एहि बेर तऽ जा, चोरा। जा, चोरी करे ला हमर नाक कटबिहे। तो नाक देखते थोड़े है ता आम खेतै तऽ नाक कटि जेतै। नहीं देखे ही 100 दिन चोरी करबी तऽ एक दिन पकड़ेबे करबे। तो 100 दिन चोरी करे नहीं पकड़ेबै, तू चिंता नहीं ला ना, हम छी ना। चल चल चल, या बकरी अथी कर दे। लाई रे। आ सुन ना। हां। बकरी सब पर ध्यान दिए, केकरो दोसर के खेत में नहीं जाओ, बोलिए बड़ा गाड़ी अबैत रहे है। आ हमर ना आबै छै तऽ कहाँ गाड़ी आबै छी? तऽ लोके जकाँ हमहूँ भऽ जाउ। कुदनमा के घरवाली है ने, सब कते बदमाश है से ने बुझने छी तू। हां उ तऽ छेबे छै, ठीके छै। नहीं बिखिन बिखिन के गारि सब दैत रहे तऽ हमरा तऽ पीत लहरैया। त बिछिन बिछिन के हमहूँ सब गारि देबे आब कहती। कहि ओकरा से नहीं मुँह लगबिहा तऽ ओहने भऽ जेबे। हे एना सुन ना, ओकर घरवाली छै ने, एकरा से मुँह नहीं लगा छी, बहुते गारि पड़ै छै। ओकरा से बेसी बदमाश तऽ होती। हां बहुते गारि पड़ै छै। आब हम कहि देली तऽ आब हम बदमाशे भऽ गेली, नटिनिये भऽ गेली। हां ठीक छै। हम तऽ कहै छी ओकरा से मुँह लगेबे नहि करिहे। अच्छा, नहि आ लगेबै। सुन, आ बकरी पर कनि ध्यान दिहे। हाँ। अबै छी कनि हम चौक पर से चाय पीने। हे ते हमरो लाइक कुछ ल लिया, बिस्कुट। कथी? बिस्कुट। बिस्कुट? ना समोसा लली है। अच्छा तोरा ला समोसा ल लेबे आ हाँ। तोरा ला बिस्कुट। हां ल लिया। फरमाइशी पूरा। हाँ। ले ठीक है, जाइ छी। चल ना भैया चल गेलै। भैया चलि गेलो। सुन ना, झूली झूली खेलै छी एक बार जे अपना सब, आ तब चलो वो एकरा गाछी में टिकला बीछ छौ। चल चल चल, एहि गाछी पर रुक, हम पता देखै छियौ। आ देख ना तोर ना। आ बुआ कानू मानू करबे तऽ देखी हम दीदी नहि कहऽ लगबो। हां हां तऽ दीदी तू बिसरि जे दीदी नहीं छिकै। तऽ तू कानू मानू करै छी। ले जल्दी तोड़ ग। तऽ तू हमर आँखि कर। ले हम करै छी हमर आँखि। ले जा आ तू चल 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 खेलते एहि गाछी में खेलबे। नहीं नहीं वो चल ना। बकरी सब हौ कि ना गाछी में? गए वो तो चल नहीं 10 बकरी देख ले बता। ठीक है, बकरी सब खेते। अरे अर्जुन दूर कथी खाइ छौ? दर्द करतौ। टिकोला छे अपने टिकोला एते बड़का खाइ छै टिकोला अभी आ दर्द करतौ तऽ बाप खाबा। नहीं हौ केना चलबा कतौ घूमऽ? सुन ना, तुम्हें। खेत उत में कथी गाछी में चलै छी, चल ना वो ओकरा फुलवारी दिसन। यार देखी ने कते रौदा लगै छै, हवो न लगै छै यार। मजो नहीं लगी आजकल। चल तू ओहि गाछी दिसन। चल। चल किनका दे टाइम पास करब। चढ़ चढ़। चढ़ै छी कि नहि? हमर पाल होय तऽ नहि चढ़बै। हां तोर पाल तऽ चढ़बे करबी ना, बड़ा मजा। सब दिन तू हमरा चोर बनाबै छलियै। ई हम शुरू में चोर बनल छलै से। हां ले ले तोर। हमहूँ तऽ शुरू में चोर बनल छलियै। हां एगो मम्मी तो देखा देलियो ना कतऽ से रे। कतऽ चलि गेल। कहियो चल ना, पटावे के कोशिश करै छी। गाछी के ले, गाछी के छुआ न करबो ना। हां के बकरी तोरी चढ़बै ले आल ते या न छुइत। ए के छियै? आ नहीं कुछ कहलियै अहीं के गाछी है। हां आ नीचा उतरू ना। खेलै छी। खेलै छियै। खेलै छियै। इनका हमरो खेले दू ना। आ लोग कैला खेला दै है। हाय हमरा आर दुई गोरे खेलै छी दुनू आ बहिन। सुन ना, हाँ। दू कोई हमहूँ छियै। तू तो कुछ न बुझै छी। कथी? ई दुनू छड़ा ना अपने आप के स्मार्ट बुझै हो। हाँ। अपना सब जोड़े ना अपना सबके जिसकाबऽ लागे ओहि लग एकरा एहन जे चाल चलै छै ना जे एकरा जाल में एकरे फंसा दै छै। से नहीं खेलबै ने तऽ ओकरा आरके खूब कहरेबै, हारिए के भागि जेतै। चल चल। हाँ हाँ आँय? खेलबै। खेला देबै। हाँ खेला देबो की? आ हम अहाँ जोड़े खेलब। हाय हमरे बात तो जा जा जो ना तू एकरा जोड़े यहाँ खेलब, वो नहीं होय है। अहाँ जोड़े हम खेलब। चारू गोरे खेलबै की? चारू कोई। हाँ। तऽ हाथ हाँ हाँ खेलू ना कूदका कूद के। कूदका कूद के नहीं खेलै छी हम सब, झोली झोली खेलै छी। हाँ झोली झोली। हाँ केकरा कहै झोली झोली? केकरा कहै झोली झोली? पता का तोड़ लगे? पता हाँ, तोड़ न, तोड़ न। लाउ ना तोड़ दै छी पता। खैबै एकरा खैबै। हैं बड़ तू अथी करै छ। खैबै नहि। चार को छी हे। हाँ नीक से अच्छा मिलाइयो। पहिले कानू मानू नहीं मैंने चालू। हाँ आँखि बंद कहै छै कानून नहीं करब। ए, एना सुन नीक से करिए। आ टुकला गाछी पर के गिरा के नहीं चाहिए। हाँ नहीं गिरता। हम कह देलिए। आब कथी पकड़ू? कोने एगो में से घिचू ना। अच्छा खसा ना हाथ काले पकड़ै छै ना, बड़ी बदतमीज है। आ त कथी पकड़ू? पत्ता में से एगो घिचू ना। अरे, चल, है दुनु में से एगो घिचू ना, ई दुनु के हम की दुनु में से है, रुक ना। है दू गो घिच लेलकै। दू गो केला खींच लिए रे? लो आ हमहूँ घीचू। हाँ यहाँ सुतू तो सुतू। है घिचू ना। दोस्तों के हमरा दुनू कोई कंफ्यूज केला कर दिया। पहले ई कहू कि पहले हम सुतू की घीचू? है पहले पीटू की कथी करू आके से कहू। है घिचू ना। कैसे घिचा लागे त खाना में ना सुना है। ओकरा में से घिच। घिचे का पत्ता खसा पागल छ। है त अपने कहै छी घीच। पत्ता कथी घिचे के लागी की? त से कहलिए पत्ता सीधे कहलिए घीचू। कान में बुझाय तेना भोरे नहीं है। ले दीदी तू घिच। चल गेल ना। ले आब एकरा चाटू। चाटू ना पोछ। ओकरा में नहीं आया या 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 चल ई चढ़ा भेलो चोर ई ना। हां ले चोर भेलै। चोर चोर त मार मार सार। सार चोर के मार। मार। वो वाला चोर नहीं, ऐ खेले वाला चोर बनले अपना से गाछी तेरी पकड़ के बात हम कहियो नहीं आ भाई। हाँ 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 हमर दोस्त है। अब तोरा जोरे हम नहीं रहबो। हमरा ओकरा ओकरा से कथी होय? भला नहीं मर्दावा। अरे सार हमर देवा छी रे। हां बियाह भ गेल है। नहीं सार हमर बियाह भऽ गेलै। बाप होबो होबो बाप। ओहने कहलियो। नहीं नहीं बाप होबो का ना बाप। सारी हमर काका होतै। हाँ ई होतै हमर काका उल्टे। काका सार नहीं पढ़े तो नहीं पुरखा है। ई आई सार ले छोड़ चोर बन खेल खेल चल खेल। हां जा तू ओनी। नहीं हमहू खेलबै। ई भगलै पकड़ा पड़ता है दीदी। तू चोर बनले ना। पकड़े पड़तै। हे हमरा खाली पकड़ै छ। हमरा अपने कहै छी पकड़े पड़तै त। हमरा दीदी के किछो कह के त मुंह न छोड़ सुन ना, जल्दी जल्दी खेलू ना बना कोई चलि अतै। बड़ा उल्टा आदमी खन। केनो के बितबो के भैया आइ तो तुम गे हाँ ठीके कहली तू तखनी से अगर गप से लाइक रहल छौ कुछ लटर पटर लटर लटर पटर जे ओकरा पेड़ो आबै छै ऊँच के लेखा। हाँ आबऽ दे भैया के। हां अथी खेलो। ए, कथी कहू ना। उ पतनुका पतनुका खेल छै चढ़ू ना गाछी पर। छतनुका छतनुका। ई ई तोड़ दे ना ना ई भुइया में। अरे तोरा या अपने कहै छी चढ़े के या। ओकरा ओना के लख। चुप सार। हाय हां चढ़ू ना गाछी पे। अच्छा रे जी सुन एक मिनट सुन ना हमरा तो वो ना दुनू पसंद हो। तो हम जाइ छु। सुन ना सार तोरो फाँट के देबो हैं। सुन ना कहै छी छोटकी तो ज्यादे पसंद हो। की करबे? तो हम कह दै छु। तो कथी करबे? नहीं नो छोटकी हमर हो। तोहर? हां चलते। हाँ नहीं दूसरे बात कहू ना। तो चढ़ू ना। चढ़ चढ़। वो नीचा में रहता है हम सब चढ़ अपना सब चढ़। हाँ हमरा नहीं अभी चढ़ ठेल के चढ़ाबे पड़त। वो ना हम दोसर तेसर छड़ा के ना भिड़ै छी। हां अपने चढ़ हमरा हे भगला डेढ़ बीत का छड़ा ना हमरा। काका होते काका। त काका होते त हम कथी करी? हम छोटका काका बेइज्जती केने वो तुमसे हैं ई सब दूसरे प्लान बना रहल छै बुझली ना। उ तोहर उ तोहर कह के हम सुनली कंसोल आकर रुक ना देखबै। हे चढ़ू ना। आई आ सुनू ना। आ कहीं चित्रा पकड़ के ठेलू ता। रुक रुक एगो एगो बात कहै छी एगो बात कहै छी। ठेलू ना आ रुक ना। दुनू के गाछी पर चढ़ा दै छियै भैया से गाछी पर से उतरही नहि दै छी। हां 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 जा चढ़ू चढ़ू आ ठेलू ना। आ ठेल ना ठेलू ना। भाई नीचा से पकड़ू ना। ई ज्यादा अब अब चिरा गेलै या रुक या चिरा गेलै होता होता चिरा गेलै चिरा गेलै। हाय चढ़ू ना। अब चिरा गेलै। हाय कौड़ी आउ चले हमरा चीर देली ना। चलू ना चढ़ू चढ़ू चढ़ू। आ चुतरा में एते बड़का घाव भेलै बुझलियै। ए गज देना है डॉक्टर अहाँ त पूरा चीर देली हट। कनिका आराम से आराम से। चलू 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 आराम से चढ़ा दै छी। अरे चढ़ा ना। अब आओ आ भेल आ रुक पूरा पूरी चढ़ू ना पूरे चढ़ू ना। चढ़ू नी चढ़ू चढ़ू आइ दम लगा के आइ बड़ बढ़िया लगे छै यार। गे एक गाछी पर चढ़े खातिर के हक सक भए गेलियो। हां ठेली है नहीं ठेली है। आ ठेलू ना यार चलू ना। गिरब। हाय दे हाथ चला ना। अरे रुकू रे रुकू रे रुकू रे रुकू रुकू रे बाबा बाबा त एते बड़का घाव छला त कथि ला ले खेला ई अहाँ सब अपना जे सब खेलवा देह में जे भिरी छी ना हमरा देह में जे भिरली त पूरे देह सुन भ कथि गेल हम सब नशा के सुइया छियै हां नहीं बिजली के कारण आ छोड़ू ना किनका बहा दीदी त भाई भागले छी हमरा सबके घिन लागैया त एना करू खेलबे करै छी आ खेलू ना खेलै खेलै छै आ पकड़ा पकड़ौली देखलो कि नहीं आस पास आस पास आस पास पूरे 50 खेलू ना चलू ना चलू ना देखो ना ए ए ए, साला खेल तू खेला रे खेल खेल हां साला देखो हम छोड़ दो नहीं खेले देबू भागो भागो नहीं खेले ना कर छै रे के ई सब भगावा ना ओ छोड़ दो तू जे गेला गा ना तू तू जे गेला गा ना तखने से ई दुनु छाड़ा मिलका हमरा दुनु के ये खेल से जिसका आबै छला तू आ कथी तू कथी ए हमर भैया छी मुंह तोड़ दे आप पकड़ के दी दुनु के तू के चोर कोतवाल के गाटे हम के छियै हम के छियै पीज बहा दे तो पीज हां कथी कहै छलो पीज बा बड़का पीज बा घाव बहा पीस बहा दे कतौ पील कतौ हमरा बहिन के भैया जिसकाबै छले भैया हम तऽ सब बता छलो तोहरा औकात कते हो रे दीदी गोर लागै छी हां बहिन दीदी बहिन तोहर हिम्मत कते भेलो जे हमरा बहिन के जिसको लगा तू कोशिश मात्र करैत रहलियै कोशिश कर भैया कोशिश भैया भैया स्मार्ट बुद्धि भैया के नंगरी छोटकी बहिन जिसको खसवा के अथी मारबो बड़की दीदी तोरा जिसके ना तोरा ना भा बने तो लोग छी हम तो से कहै छी मुंह कट दे चला ना मत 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 गोर लागै घाव कतौ कतौ की करै छी घाव चल बाहर देखियो पहलो खा घाव बहला कहे हो बहला सांस ले सांस ले मरो ना यार भाई जाते आरो भाग दियो आरो भाग कतौ हैं और लग भाग गोर लग जा दीदी गोर लग जा ए भगवान दोसर बहिन के देखै छी तऽ लगलै जिसकाबा गोर लग जा बहिने नहि तू सब रहियै है ना तू सब तोरा सबके तऽ शुरुआ पहिने डूब के मर जाके हैं आज जो चला तो बुझ जा शर्म नहीं एक रति शर्म नहीं ला शर्म नहीं है केकरो बहिन बेटी के देखो जिसके नहीं शुरू कर देला लफुआ सब कहीं के बुझै छले एना एहन एना ओना छोड़ी छियै बहिन करे तू सब बहिन के तोरे दुआरे हम छलियै ओकरा दुनू के घेर के रखले जे भैया क्या बता सबक अरे सिखा दे तोरा सबके तनिको दिमाग न बहिन तू छी के कर तोहर शिवा के तो हमर पेड़ा तक लगा के मारक चाहिए उनके नहीं कथी मारती ओकरा मार से जे है ना दोसरो आदमी दे देती ये तो ओते ढोलाय लगली तऽ उ सबके सीख लेते के बाद केकरो जिसका लेते जाय पड़ते सार के पूरे घाव होती बहा देले ए आइले निमन लगलो हा सार भागले की ना अरे सार हम तो झूठे फूसे के ओ चू गेल छो पूरे झूठे फूसे के आजा ओ बैठन बढ़िया रे झूठे फूसे के कहलिए घाव है ओहू बहाना से हमरा देह में फिरत सार सच्चो के घाव क देलक पर मार मारलक चुतरे पारे तू केना भाग गेलिए केना भाई गेलियो ओकर भैया अइलो त मोए मार खेला रुको अरे सार लेकिन जे क भाई कनिके देर खेलली हुआ मन लाग गेल हुआ तू त सेहो हाथ सब भिरे छला हम एको बाजे नहीं त भिरलियो किस्मत है हमरा त भिड़बे तू चल बाप दोसर जगह कतौ। ई सार भाग मन भाग चल घरे जाइ छी बाबू हे तो अपना मम्मी के कहिए आ कनिका तेल गरम करके चुतरा से साइड देते मुंह बात चिकन हा तो तोहर मम्मी हमरा भौजी होते ना अहाँ चल ई बात ना केकरो कहिए बुझले ई बात केकरो ना कहिए हाँ होते चल